बेटी ओहिठाम जाइ छी तिला संक्रान्ति के सनेस लऽ कऽ चूड़ा मुरही लाइ आर धऽ लेलियै आ कहलियै जाइ छियै बेटीके दऽ आबै लए, किएकि ओहिना तऽ बेटीके हमरा उल्लू धुतू कयने रहैए सभे। आ नहि जे जयबै मोटरी पटरी लऽ कऽ तऽ आओर हमरा बेटीके लोक नहि कहतै कोइ, जे आओर नहि कोइ लोक कहतै। ताहि दुआरे कहली बच्चा हमर मुँह तोकैत हैत सबके। 1 किलो चाउरके पीस कऽ बगिया सेहो बना लेली। कहली बेटीके हिकना लागल रहैए, खायत पियत खायत पियत बेटी हमर। की जाना गेलियै भगवान कतऽ छै हमरा बेटी लए। एगो जे बाल बच्चा भऽ जैतै तऽ नाति नातिन रहितै तऽ दौड़ल दौड़ल आगे अइतै रहए, नानी नानी कहितै हमरा, जे नानी नानी कहितै। की जानिए दैबाके दैबाके घरमे हमरा बेटी लए बाल बच्चा नहि छै, जे बाल बच्चा नहि छै। गे बिना दाइ बेटी बुझाइ छै नहि छै अङ्गनामे। गे दाइ गे माय, माय हमर एलै। गोर लागै छियौ, सदा सोहागन रह बेटी। चल सब अपना अपना बेटीके चूड़ा मुरही लाइ सब पहुँचा देलक। आ कहलियै हमर बेटी सबके मुँह लिहारैत है, ओहिना तऽ हमरा बेटीके कोइ लोक नहि कहैए। जेकर करम में जड़ल रहतै तऽ उ लाइ मुरही कथी खेतै? आँय, हमरा तऽ भगवान से जे मांगे छियै उ दहे नहि रहलै। आ नहि तू किछो करै छी, अगर दोसरके माय होइ है तऽ कतऽ कतऽ लऽ जाइ है देखाबै सुनाबै लए। चल अनेक तरहके हमरा ताना सुने के मिलै है। गे बाबू गे, अपना भरि तऽ हम अहूँ छिया कटने छी, अहूँ छिया हमरा नहि दुख। कते कथी सब भरि लेली गे बुढ़िया? लाइ छ, मुरही छ, चूड़ा छ, आ कनि बगिया पका कऽ धऽ लेलियै। तोरा नीक हँ, तोरा नीक लगैत रहै छ ने? हँ गे माय, नीक तऽ लागैया, लेकिन की कहै छ, तेहन तेहन ताना जे सुने के मिले है जे कोनो चीज शौक से बना के खाओ के मन होता नहि खाइ छी, बुझले? ई बेईमानमा भगवान, ई बेईमानमा भगवान हमरा बेटी के सुनाबै छै। की जाना गेलियै सब ले बोरे बोरे नून, आ हमरा बेटी के रोटियो पर नहि नून। जे रोटियो पर नहि नून हमरा बेटी के। दाय, अरे बाप रे बाप, चलैत चलैत थाकि गेली, थाकि गेली चलैत चलैत। की करी, बूढ़क शरीर भेल। कहलियो कि पानि गोर हाथ धोले ना, चल खाना खा ले। माय गोर लगै छी माय, केना छी? ठीक छी, ठीक छी। जा धिया पुता होइवला छै? हँ माय। बैठे जा, बैठे जा। गे बुढ़िया, देखी छी हमरा से छोट है आ पाछा के बियाह भेलै सोझे साल में भेलै, आ माय बने वाली है। कते हमरा शौक होइए कि हमहूँ माय बनती। की हम कसूर के लिए भगवान के? बेटा, बेटा तू टेंशन नहीं ले, तू टेंशन नहीं ले। अखन तोहर माय जिंदा छ, तोहर माय जिंदा छ, कोनो न कोनो उपाय जरूरे धरेबे। दीदी। हाँ। कनि खाना बना लेथिन ना, हमरा एहन जानिए हमरा नहि उठ बैठ होइए। आँय ठीक छै, जा कहाँ सुति रहू, हम बना दै छी। है थोची के ई हिम्मत है, ई बाल बच्चा जनमल के तऽ एकर कथी मतलब? हमर बेटी नौकर बनि कऽ रहतै, नौकर के दोची गे। तोरा नहि पता छौ जे हम कतेक पहुँचल छियै। दीदी कपड़ो छलिया कनि खींच देथिन हिनकर अरे देवर हाँ, के। खींच देबै, जाउ ने हमे। ठीक गे, सबके नौकरनी छिही तू? गे आँय, माँ। नौकरनी छिही? के की ने करू तऽ? कतऽ चलि जइयै, छोड़ि कऽ चलि जइयै? आँय, बता ने, हम 10 गो बियाह करबै? ये छोड़ कऽ किया जाइमे? आँय, बाल बच्चा तोरा नहि भेलौ? नेमहान तऽ तोरे लए ने कमाइ छौ। अपना घर वाला पर राज कर। वाइफ के ये रहा ओहो छौ बजर दी। कसुआ जे छै कहियो के ओएह हमरा जे छै और हमरा कहैत रहैया, आँय, कि हम कमाइ छियै, जहन हमरा बाले बच्चा नहि भोगे वाला छै तऽ हम की करब? आँय बेटी, तू टेंशन नहीं ले, तू टेंशन नहीं ले। केना नहि टेंशन लिए? जे एतेक दिन हम तोरा ले हुलिया कटली अपना भरि, लेकिन कोनो जोगार नहि बैठल। कोनो जोगाड़ नहि बैठल है। ठीक और हम छै। जानै छी, हम जानै छियै जे आइके गेल हाथ छौरी पेटमे जे बच्चा छै ताहि लऽ कऽ सब ओकरा मानदान, आ हमरा बेटीके नौकरानी बना कऽ रखने यऽ, हमरा बेटी। गे माय, छोड़ न, हमर करम में जरल है तऽ दोसर ताना मानबै। जाइ छियै खाना बनाबे ला, बुझलही? खाना तऽ ओना बनल छै, लेकिन बुझै नहि छी जे फरमाइश केलकै से करबा। देखलही ओकर घरवला के कपड़ा, एतऽ तक कि ओकरो कपड़ा सभटा हमही करै छी। की कतौ नहि जेतू, कतौ नहि जेतू। बट आ बुढ़बा बुढ़िया कतऽ गेलू? बुढ़वा बुढ़िया कतऽ जेतै? बेटी ओहिठुम गेलै, चूड़ा मुरही भैंसी के दूध के दही पौर लेलकै। ई मजाल नहि भेलै कि एते दही कनि एकरा दऽ दियै। इहे मौका छै, इहे मौका छै, हमर बेटी बाँझ बनतै आ ई धोची बाल बच्चेदार वाली। जहिना हमरा बेटीके घरमे मान सम्मान नहि मिलै छै, तहिना ई धोछीके नहि मिलत देबै। माय, तू बैस, नहि तऽ कहते कि माय लंगा कऽ बैसल है आ नहि करे है। जेहन हमर देवर से की कहियो, बड़ उटपटांग छै, किछु से किछु कहि दे। अच्छा, ठीक छै। अच्छा, ठीक छै, जा तू जा। देखै छियै खाना। कोइ बात नहि, जा। इहे मौका, इहे मौका पाबि कऽ हाय धोछीके देखा दै छियै, देखा दै छियै। अनार के जूस 1 किलो वाला लऽ लेलियै हम, कियाकि अनार के जूस माय। हाँ हाँ, कखन खुश एलखिन? रहू, खुश रहू। आब कनि देर होइ छै एला हमरा। अलियै, कहलियै जाइ छियै लाइ मुरही लऽ कऽ कनि। अच्छा, लाइ मुरही लऽ कऽ एलखिन? हँ, दाइ आरके कनि भेंट कऽ आबै हाँ छी। हाँ हाँ। कतऽ गेल रही? गेल छलियै चौक पर। हमर घरवाली तऽ जे है से पेट से छै ने, तऽ वएह कहलियै कनि ताकत वाला सामान सब जे देबै तऽ धिया हष्ट बच्चा जे है से हष्टगर पुष्टगर हेतै। हाँ, सही बात। हाँ। आ कनियो देह धरै नहि। हाँ, आ कतऽ जाइ छथिन हिनकर? खाना पीना खेलखिन कि नहि? नहि, बनबै छै दाइ। कहलियै की असगरे बैठल रहबै। हाँ। एहि छोटकी दाइके तऽ पेटमे धिया पुता छै, तऽ एलै ओहो, गोर पाती आर केलकै। हाँ। प्रणाम पाती से कहलियै जा उहरा रहिह तू। आ हमर बुचिया गेलै भानस भात आर करै लए, के कपड़ा लत्ता सब खींचै लए। तऽ कहलियै असगरे की करबै बैठ कऽ, कने कथी बारी। हाँ हाँ, बाड़ी झाड़ी में घूमि लेथिन आ ताहिके बाद जे है से खाना बनतै तऽ खा लेथिन। ठीक छै माय। ठीक छै, ठीक छै। रे सरधुआ, तोरा बहुले विटामिन पर विटामिन, हमरा बेटी के नौकरानी बना कर रखने छी। भाभी, भाभी। हाँ। खाना बनि गेल? हाँ बौआ, खाना बनि गेल। तऽ खाना बनि गेलै तऽ अहाँके माय आयल है तऽ दियौ ने खाइ लए। ओ बुढ़िया शायद उम्हर बाड़ी दिस गेल हन कऽ, ओहिना बुले टहले लागि गेलै, बुझलियै? आ गरमे गरमे बनि गेल, आब एतै तऽ खा लेत। कहली खा लिअ ने। हाँ, से तऽ हमरो भूखे लागल है। ई लिअ अथी, बेलना चकलापुर वाली कतऽ है? बेलना चकलापुर वाली हमरा लागै शायद घर में सुतल है। अच्छा, ठीक छै, तऽ ई लिअ, राखि दियौ। कथी की छै एहिमे? अरे, ओहिमे 1 किलो अनार के जूस छै आ फल फूल सब छै। यो बौआ, तेहन करू ने, ई लेनहे जाउ, नहि तऽ कोइ ठीक नहि छै। अगर किछु भऽ जेतै तऽ कहबै कि जे भौजिए पी गेलै, खा गेलै। ताहि दुआरे अहाँ लेने जाउ कनिए। कते निगेटिव अहाँ हरदम सोचैत रहै छियै रे। हम सब ओते सोचबे नहि करै छियै, जे अच्छा होइ है से करै छियै। अच्छा, ठीक छै, अहाँके ओना होइए तऽ हम अपने से राखि दै छियै। खमजम ओम खमजम ओम खमजम काले छुकल करते वाली, मेरा वचन जड़ खोली। बेला चकला पुरवाले, ई की कहि रहल है हमर घरवाली के? हे भगवान, ई तऽ जोकटो करि रहल है, जोकटो करि रहल है। भाभी, भाभी। आँय? अहाँके माय हमरा घरवाली के जोकटो करि रहल है। केहन बात बाजै छी? हमर माय किया करतै? अरे, देखियौ, देखियौ। एकरा पेट में के बच्चा अगर हमर घरवाली के जे कुछो भेलै तऽ छोड़ब नहि, छोड़ब नहि। सबके हम बच्चा बच्चा के सबटा के जे है सब डीहरा पर बिकवा देब। केहन बात बाजै छी बौआ? एकरा रोकू। गै बुढ़िया, गै, गै बुढ़िया। ए, की करै छथिन ई? हैं? कुछ नहीं, कुछ नहीं। ई फूल सब? एक झाड़ फूक करै छलियै ताकि के बेला चलो डर पुराने नहि लागै। याय याय। सुतल छै। की भेल? कथी भेलियै? कथी भेल? कहाँ कुछ हमरा भेल या। अरे भाई, अहाँ सुतल छियै, ओ तऽ जोक टोंग करि रहल है। देखियौ अहाँके पेट पर फूल तूल और लखा। ये मैं ये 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 हमरा की करिए? भाई, अहाँ जे है से आत्मा नहि बुझलियै? ये मैं ये मोते नींद दिन सुत रहलियै, गोटी खैने छलै तऽ। एम्हर एम्हर आउ अहाँ, एम्हर आउ। कुछो तऽ होय तऽ नहि ने या। अरे कुछो होय तऽ बाजू, साफ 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 बाजू ना। एक मिनट से दर्द करिया। एक मिनट से दर्द कर। हे भगवान, जरूर कुछ कलके हन, जरूर कुछ कलके। गदरिया, कथी करै छली गे? आँय, कथी करबै? करबै नहि तऽ की करबै? नहि तऽ की? आँय, जब पहिले घर में जे तू अइले बियाह कऽ कऽ, से भगवान तोरा एगो संतान नहि देलकौ। आइ उ आबिते एले आ धिया पुता जन्मा कऽ घर के गिरथाइन बनि गेलै, घर के गिरथाइन। कर्म केने होते तेकरा ओहि चलते फल मिलले, हमरा भगवान नहीं। अरे रुकू ना, रुकू ना। की होइया, की होइया? बड़ जोर से दर्द करैया। हे भगवान, अचानक अहाँके दर्द उघि गेल। अब अब अखन तऽ टाइमो नहि पुरले हन, टाइमो नहि पुरले। यार, नहीं जियब। अरे रुकू ना, दम धरू, दम धरू, दम धरू। या या भौजी, देखो देखो, दर्द उखड़ गेलै। अहाँ अपना माई के कहियो ठीक कर ले, नहीं तऽ ठीक नहीं है, ठीक नहीं है। बुढ़िया, तू की केली? हैं, कथी ला तू एहन केली? की कहलियै? हाँ, करबै, करबै। अगर हमर बेटी के वंश नहीं ये घर में बढ़तै तऽ केकरो नहीं बढ़ो देबै, केकरो नहीं बढ़ो देबै। अते बड़का, अते बड़का अथी। तू की करै छै माय? तोरा कोनी होनी अति सोच छौ। हम तो तोरा बेटिया ना लगबा। हाँ, तू बेटी लगबी ही, लेकिन आइ तोरा आई बच्चा के खातिर आइ एहि घर में हमर बेटी अपमानित रहैया। ये हमर बेटी जब पहले या से हमरा बेटी के मान सम्मान नहीं मिलैया, एहि घर में सब नौकरानी बना कर। तोरा तऽ छोड़बो नहि। हमर घर वाली के जगर कुछो भेल नहीं तऽ तोरा जे है टांग पकड़ के तोड़ देबो, टांग पकड़ के तोड़ देबो। हाँ, तोड़। छोड़ दिया। हम अहाँ कथी के माफ? जल्दी कथी के कहियो माफ? ठीक करेला जल्दी कथी के कहियो। माफ? गै बुढ़िया, हमरा भले नहीं देलके भगवान संतान, ते के मतलब की तू दोसर के हानि पहुंचबी? नहीं देलकौ ना तोरा तो कम से कम तोरा बोल भरोसे घर के लोग देतौ, तोरा उ मान सम्मान इज्जत तो देतौ। लेकिन नहीं, एकरा एला के बाद हमर बेटी घर में नौकरानी। कते बड़का, कते बड़का निगेटिव पॉइंट पे जा रहल है, कते बड़का। जे मैं तू जे भी कुछ के लिए तू एकरा जे है झाड़। जल्दी कहियो ठीक करेला। ठीक बोल। तू किया टेंशन लै छी? किया लै छी टेंशन? गे धोछी के पेट में सब बच्चा घीच कम तोरा पेट में दबो। नहीं, तोरा नहीं, पेट में। हम एते निस्वार्थ नहीं बन सके छियै, नहीं बन सके। केकरो गला दबा के हम अपना कोख में नहीं हम लऽ सके छियै। ई तऽ और भगवान हमरा पाप लिखते। मैं हम गोर लागे छियो, हमरा भले नहीं संतान देलके, हम ओकरे बच्चा होते ना तऽ जरूर हम अपन my वाला दर्जा ओकरा देबै, तऽ उ हमरा जरूर my कहते। मैं हम गोर लागे छियो तोरा। कते तै कते सबर भगवान तोरा दऽ देलकौ, लेकिन हम ओहि घर में रहतियो तऽ धोछी के छोड़बै नहि। तोरा खुशी के लेल तऽ हम ठीक कऽ दै छियौ, अखन कऽ दै छियौ। मैं हम गोर। जल्दी ठीक करू, जल्दी। ठीक भेल? हाँ, जाओ तो अहाँ आराम करू, आराम करू। तो भौजी, अखन के अखन कहियो चलि जेतै हमरा दरवाजा पर से, नहीं तऽ जे है से बहुत बहुत बुरा हेतै ओकरा। कहियो अखन के अखन चलि जेतै। अहाँ सुन लिअ कान खोल कऽ, हमरा बेटी के कोनो चीज के दिक्कत नहीं होय के चाही घर में। एगो भगवान संतान नहीं देलकै तऽ हमरा बेटी के घर में प्रताड़ना कयल जाइ छै। ई हमर ससुरारि छै, हमरा जेना होते ने तेना रहबै। तू की चाहै छी जे ओ घर बसल है सेहो उजड़ जाए? हमरा नहीं देलकै संतान, नहीं देलकै, हम बिन में आयल बन के रहबै। जो अगर भगवान हमरा ऊपर ताकथिन ना तऽ जरूर आइ ने काल्हि हम माय बनबै, लेकिन तू चल जो। तू एहन कान केलही, नीक नहि केला माय। अरे वो सब तो सब भगवान के हाथ में है, जकरा जहिया दै के हेतै तहिया देतै। आँय, आ ताहि खातिर अहाँ जे है से दोसर के कोख सुरक लेबै? एको रति अहाँ के जे है दया धर्म नहीं है। देखियौ बौआ, हम गोर लागै छी अहाँ, अहाँके क्षमा कऽ दियौ हमरा मायके, आइ के बाद एहन कांड नहि करते। ठीक छै, ठीक छै, हम जाइ छी, जाइ छी, लेकिन तू अपन ख्याल रखिए। जो बुझिए तोरा लिया बेटी मरि गेलो, जो। एहन बात तू किया बाजै जो छै? हमरा सही कही, अखन के अखन चलि जाओ, एक मिनट नहीं खड़ा हो हमरा दरवाजा पर अहाँ। ठीक छै, ठीक छै, जाइ छी। जो। देख लेलिए, देख लेलिए दर्शक बंधु, आइयो एहनो एहनो जे है से न्याय होय के चाहिए जे दोसर के कोई सुरक के अपना बेटी के जे है से कोई भरतै। आँय, ओ तऽ सब भगवान के हाथ में है, जकरा दै के हेतै तहिया देबे करतै। आँय आ ओहि खातिर एतेक बड़का दुश्मनी मोल लेतै। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती ई बुढ़िया केलकै हन से गलती अहाँ सब नहि करब।